जो ना जाइ छियै। जो जल्दी से। जाइ। कनिया दू कट्टा बात खा। कर चाय माय। बंद तब पी लिया। हमरो भूख लागल छै। चल त हम खाइए जो ना, काटि कऽ देतौ के तोरा खैला। चलू ने, हम काटि। चल कनिया, हम ही बना दै छी। चल चल चल। हे। हाँ। कथी करै छियै? दोकान खोल छी, कथी भेलौ? सार, दोकान खोलै छी, हमरा मुड़ी पर एते टेंशन छै, हम की कहियौ। कथी भेलौ कह ने। हमरा घर में देखै नहीं छियै, एगो मैडम बनि गेलै। तऽ बढ़िया बात है। बढ़िया बात है, जेना बुझा अपना कते पढ़ि लिख लेल है। देखी भाई, अपना दुनू के तऽ नहिये पढ़ल लिखल छी। हाँ, तऽ हम तऽ नहीं पढ़लू भाई। अपने सोच ले, जेहने छा ने तेहने जरा बियाह करिए, पढ़ल लिखल जरा नहीं करिए। बेटले भाई, हम की कहियो, ओ तो पढ़ा के स्कूल में से तो पहले पानी देबो, तब चाय बना के देबो आ खाना बनबो पड़े हमरे। भाई, ना हम हम की लोग तो नहीं कहियो लागत। भाई? सब चीज घर के काम करे पड़े हमरे, बागना से लके दुआ तक ला बाहर छिए। हम की कहियो भाई, सारा तेरे घर में दुख पड़े, टेंशन है खाली हमरे बात में घर के। तू टेंशन नहीं ले भाई, हम नहीं कर रहे वन संगे। कथी के रोधना रोधनी होइयो दुनू के की होइया? केहन छी काकी अहाँ ये? किनते अब या उ मास्टर नी, एकरा से अहाँ पानी लिबाबै छियै, आइ खाना बनबाबै छियै, चाय बनबाबै छियै, घर के नौकर बना के राखने छी, बड़ नीक लगैया। ए, उहे बात सब कहै छलौ। ई तऽ कते कोन है। मौगी जकाँ खुद खोसर पसार अबै है, तो ही कहै जहिया पढ़ दिन में कहले तहिया कथी करैत रहे? तऽ नहीं पढ़लक तऽ एकरा खाना बन, उ खाना नहीं बनेतै। तो शांत रह, नसीब तेज है जे ओकरा ओहन कनिया भेटल है। कनिया कहै आब ओकरा से काम नहीं करेबे, अहाँ नहीं कह बजियो, अब अपने कामो करते आ कमेबो करते, तो ई के सौर लेते घर पर कि जते बाहर कमाई ले? हाँ, तो बाहर चल जेबै तऽ बढ़िया, दिल्ली बम्बई रहबै। हाँ, तो जो कनिया से पूछ लेगा जो, अब बेसी मौके जाकर टोना टापर ने दोगे दोगे जाकर खुश। आपको आप पूछला, ओकरा ला जाए पड़ता है। हाँ। आप तू कल तले वाला है। नहीं। रो बा, एक महीना भ गेल मास्टर नहीं बनल है, एक महीना के तलब दऽ देलकै तो ओकरे घर के गार्जियन बना देलकै। जो आ खाली है तब कतौ जइहे। आ तो कथी रहै छै ओकरा बात में दही में सही करे? उ हमर यदि हम करा नहीं हेबै तऽ ई छौड़ा घर में कनिया के रह देतै? तो अपने ये वो अपने भैंस बराबर तो तू केना कह देली ग उ मास्टर नहीं लाइब दे क? तऽ नसीब नसीब पर जतौ ना, तो छै अपने गोबर गणेश से। हाँ। कनियो तऽ कमती में निमन कर। कैला हम निमन करब गए? हाँ। एहने दुख पावेला। नहीं तऽ दुनू गोरा रह, एगो सूरदास एगो वीरदास। हाँ। और इनके गवाही सुगर देला दुनू परा के जंगल। तोरा गिरमर हाल बना दे तो सोना के। जावा नहीं। हैं, जाओ जाओ, वहीं जाओ, दुकान खोली छी हम, जाओ। हाँ, बुझलियो।